छै एको बेर। हेयौ मंगला के बाबू, सुनू ने। की हौ गे, की हौ? जखने निकलै छी कोनो काज करै तऽ टाइ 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 केना चालू कऽ दै छै। काज करै छियै आ अंगना में जे रामलीला भऽ रहल यऽ से अहाँके कुछ बुझाइ दैया? कथी के रामलीला हो जाइ? आँय? आँय? कथी के रामलीला होइ गे? कथी के होइ छै? हाँ? लेहमान कहै छथिन जे हम ने खाना खायब आ ने हम बिदागरी करा के लऽ जायब, हमरा भैंसी चाही दहेज में। भैंसी चाही? हाँ। ए शौख जे है ओकर भैंसी चाही। ई भैंसी में अपने शौख से छी पोसने, आ जहिया हम एतऽ से मरब तखने भैंसी सास के छोड़ि सकै छै भैंसी के। तऽ अहाँ जिद धयने रहू जे भैंसी के नहि छोड़ि सकै छियै आ लेहमान के खाय लए परसि कऽ देलियै हन ओहिना रखल छै, हटाउ हटाउ हम नहि खायब आ नहि अहाँके बेटी के हम बिदागरी करा कऽ लऽ जायब। अरे हुनका रूसे दीही, बुझाली कि नहि बुझाली? नहि तऽ रूस फूलि कऽ रहि जेतै, लेकिन भैंसी हम किन्नौ नहि दऽ सकै छियै। तऽ की करबै तऽ सोचियौ ने। एके गो भैंसी पर हमरा आशा है, गोबर करसी होइ है, कुछ दूध फूल होइ है, आ वएह हमरा खर्चा बर्चा आ बुढ़ारी के जे शरीर के निमाहि रहल हन। ई अहाँके निमाहि रहल हन आ बेटी बियाहल घरेमे रखबै, नहि लऽ जेतै तऽ की करबै? रुसि कऽ कहूँ दऽ कऽ भागि जाय चोरा कऽ। से किया जे दोसरा चीज हम देबै ओकरा। तऽ से आब अहाँ समझाइयो, हम समझाबै समझाबै तभी से रहि गेलियै, नहि समझैया। कहै छै हम भैंसी लब्बै तऽ लब्बै। आँय? कहै छै भैंसी लब्बै तऽ लब्बै। भैंसी केना दऽ देबै? जे चाहतै ने हम सेम दऽ देबै। तऽ चलू भैंसी समझाइयो। केनो नहि दऽ सकै छियै हम। भैंसीके जगह पर रुपैआ पैसा लेतै, कोनो दोसर चीज लेतै तऽ दऽ देबै, लेकिन भैंसी कोन हालतमे नहि दऽ सकै छियै। तऽ चलू अहीं समझा कऽ कहियौ। कनिको ई दामाद के जे है ख्याल विचार नहि है। आँय? ट्रंक देलियै, पलंग देलियै, आ जे है नीक नीक जे है बीत बर्तन के सामान के झरिया देलियै। चलू ने ओते जोर से काल्हि नहि कहत बोलू। जे घर के छपरी दऽ दे, छपरी दऽ देबै हम। अहाँ ओते जोर से नहि बोलू, चलियौ ने मिला कऽ समझेबै, अगर सही मानि गेलखिन तऽ मानि गेलखिन, नहि तऽ की करबै? समझेबै ने किया? हम डरै छियै ककरो से गे? डरै छियै? हे बौआ। बोला ना। तू मंगनी में हमरा लए ला एखन बिदारी कहलियो नहीं करबै ला, फेर किया करबै चाही? देतौ किछ? हैं? किया नहीं, हम लऽ के जेबै। तेरे उधर नाम ढोरबा जो देतौ मंगनी में, तू हमरा पैसा हमरा अपने दम पुलैया मोन खराब ओ होइ तऽ हम छै। अपना ला थोड़ी बिदागरी करबेली हन, हम तऽ तोरे ना केलिया कि तोरा बुखार लागै है, तोरा करेजा में कफ है जमल, तऽ दूध पीबा, दूध में हल्दी मिला के तऽ कफ बाहर निकल जेतै। कोनो बड मोन खराब अछि बुआ, तोरा कहै छौ जे देतौ कि नहि देतौ, हमरा लगैया रुका अपने ना, ताहि दुआरे रुका ना, देखा ना कलियर के साउस के कहता। भैंस खोल के लेते ओतऽ से बुझलो। देखै छियौ ने। यौ, बिदागरी के टाइम भऽ गेलै, आब कभी जेबै? ले। अहाँ चुपचाप जाओ बैसू, बिदागरी उदागरी नहीं होते जब तक मही से नहीं देते तब तक नहीं। जाओ वहाँ आराम करो, बीच में टांग नहीं आ रहा हो। अहाँके नीक रोडो सुनले बड खराब है, तऽ लेट लागत जायमे, जल्दी चलती ने। कुछो होते वो हमार टेंशन आ जाओ, जब तक मही से नहीं देते तब तक हम अहाँ के लऽ के नहीं जाओ, हम बिदागरी नहीं करब। ले ले। एते अहाँके तिलक उलक देलक, सब कुछ देबे केलक, एगो महींस लागे छै अहाँ अथी भी। अरे तऽ हम अपना ला थोड़ी करै छियै, हमरा बाबू ला कहै छियै जे बाबू हमर दूध पीतै, कते दिन हम उठौना लगेबै? अहाँके माय बाप आ महींस गरीब है ना। अहाँके दूरा पर एगो महींस है, ओ दऽ देतै दहेज में तऽ दूध दूध के तऽ बाबू के दूध अरे देबै। कनिया, अहाँके तऽ हम ससुर ने छी, आँय? हमरा पर माया एको रत्ती नहि अछि, आँय? चुपा ना बाबू, कोने से कुछो नहीं जाओ। बियाह वहाँ शादी जाइ में से बाबू बैसू। तऽ लड़के के ना दै छै, तऽ हमरा की पता कि घर के बापो के दै छै, माइयो के दै छै, भाइयो के, भौजाइयो से के, कहू, सबके कहीं देलकै हम मरि रहल छी ओ बाबू महींस। के हमर मन खराब है, पेशेंट है, बीमार है, कल के डॉक्टर दूध दैला 1 किलो के उठौना। एखन के डरो होइत रहैया ने, नया नया बीमारी अहाँके सब महींसो चलैया। बियाल है तऽ सोचलियै कि दऽ देतै तऽ बाबू तऽ ठीक रहतै। जाउ वहाँ बैसू बना, दिमाग में 1 किलो के टेंशन नहीं दूध दिअ। खते तऽ पेटे खराब हो जेतै। हाँ, ऐ नमहान, कथी अहाँ ई टाटा केने छियै? आँय? एते कुदै अहाँके सबूर नहि होइ है? अरे तऽ हम अपना ला थोड़ी करै छियै, हम बाबू ला ने मांगि रहल छी। बाबू ला मांगै छी का? बियाह केलियन कनिया जे अहाँ बाबुए खातिर? आँय? अपन जिंदगी केना हमरा बीतत ताहि दुआरे अहाँ सोचू। आब एकरा कै दिन के जिंदगी है? आ हॉर्लिक्स पीतै या दूध पीतै तऽ एकरा हम ठेका लेने छियै यौ। हम कहै छी लेहमान बियाह केलखिन हमरा बेटीसँ अपना लेल की कहै छथिन जे हम बाबू लए के मांगि रहल छी, बाबू लए की मांगबै यौ? वएह ने कहै के मतलब ई है जे बियाह केलियनि तऽ अपना खातिर ना केलियनि कि बाबू खातिर केलियै यऽ? हमरा तऽ अहाँ जे देलियै से देलियै दान दहेज गाड़ी घोड़ा, लेकिन एगो हमरा महींस चाही, बाबू हमर दूध पीतै। हाँ, पीबू बौआ। आब सुनियौ, आब समझाइयौ। महींस हम केना दऽ दू? एके गो हमर जिंदगी के एगो अथी है उ सहारा, आ ओकरे लऽ कऽ उगै छी, ओकरा लऽ कऽ डूबै छी। बुढ़ारी केना खिंचा रहल हन, केना अहाँके दऽ दू हम भैंसी? नहीं देबै तऽ बेटी के राखू। चला बाबू चला, चल। तोरा हम ओते पर कतौ देख लेबै तऽ उठौना धरा देबै। लेमान एना नहीं बोलथिन। ई बजै के कोना तुक भेल? आय की तुक भेलै? भैंसी खातिर हम बेटी के यहाँ छोड़ि देबै? लोक बेटी दामाद के खुश रहे के लेल की की ने दऽ देहा, दान कऽ देहा, अथी करी। लागै छौ रे। आँय? एते अहाँके कुछ एगो तऽ देबे केली, महींस बीत दैमे माया बर्तन लगै, भेलै, छाती कोच फटैया। पलंग भेलै, ओहिके बाद जे ट्रंक देली, गहूम रखे ला दू दू गो जे कोठी देली, आब कथी चाही? एगो महींस हम सिर्फ मांगि रहल छी, महींस एगो हमरा दऽ दिअ, करेजा नहि फाड़ू जादे। भैंसी नहीं देब बुझली, ओहि के जगह पर दोसरा कुछो लेबै, जेना पाइया कौड़ी भेलै, हैं कोनो दोसर संपत्ति मांगू। हमरा पाइ नहि चाही, पाइ एते एहि हाथे तऽ ओहि हाथे चलि जेतै, महींस रहतै खुट्टा पर एगो तोरा सानी रहतै। कहने रहियो हमरा ने दूध बेटा दूध रे, अरे तोरा कहने रहियो ई नहीं देतो किछो, अब अग्नि में हमरो बीमार आदमी के लो एले। ले सुता माँ ना, नहीं देते तऽ चल दुनू बाप नहीं बेटा एना छोड़ नहीं देबै करू, एतऽ। एना नहीं करियो। भैंसी अहाँ किया जे छै से तऽ जिद ठानने छियै, आखिर कारण की अरे छै? बापो बाप है ने देखै छै कनी बीमार दर्दा। है, बाबू ने देखै छै बीमार है, कल के डॉक्टर जे करेजा में कफ है जमि गेल, तऽ ओकरे दूध आ हल्दी मिला मिला के देबै पिए ले। अरे कुछो हो कफ तकलीफ। निकलतै। ने हाँ। आइयो तो ओहि गाँव में अहाँके दूध नहीं भेटैया? कते हम उठौना खरीदबै, कते खेबै उठौना? आ महींस रहतै तऽ एक बेर दूहि लेबै आ तब तऽ बाबू के दूहि दूहि के देबै पिए, ओ। फेर गाभिन होतै, फेर बिएतै, फेर ए बिएतै, फेर गाभिन सोमैद होतै। सोमैद, हाँ बोल। अरे यहाँ ई कहियौ ना जे बीमारी भेलै दवाई के पैसा यहाँ अरे दियौ। सोमैद, कते कठिन से बेटा के बियाह केलहुँ, जे बेटा के बियाह है तो ओहिमे महींस देत आ सरका दूध पियब, अच्छा कब सुन सर्दी हटि जायत। जब हिनकर बाबू आसर के दूधे ला अथी करै छथिन तऽ हमरा एगो बकरी छै, ओकरा 2 लीटर के दूध होइ छै। बकरी हम नहीं ला, बकरी के दूध बाबू नहीं पीते, पेट खराब हो जेतै। नहीं नहीं सुनू ने, आ बकरी बकरिए यहाँ के भेट जाओ, दूध वाला बात है तो बकरिए हाँ, देबै। बकरी के बकरी नहीं, बकरी के दूध पीबा बाबू हो। बकरी के तऽ फोकरान लागल। हाँ हाँ नहीं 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 ओकरा लाल काउंटथिन तऽ सोनगर रहै छै दूध। देबै हम अच्छा से माय। हाँ ओकरा सन के दूध कोनो जानवर के नहीं होय है। आ 2 लीटर के दूध होइ छै, एक गिलास के पीबो यौ करथिन आ हरदियो सोमैद, में। बकरी के दूध तऽ बच्चा के दै छै ने ममरका में। ममरखा में नहीं, धिया पुता के जब जन्म होय है हाँ। तो पहले ओकरे दूध पियाल जाय है, लेहमान बकरिए के। आधे लीटर ने हिनकर बाबू पीतेन आ 1.5 लीटर बच जेतै तऽ सुबह शाम चाहो हेतैन आ हिनको दूध पीनाइ जे छै से 1.5 मिलतै। लीटर दे चाहे 2 लीटर, आखिर तऽ उ बकरी है ना, हमरा महींस चाही, महींस। महींस के- मेहमान बात के बतंगर नहीं करू। हम नहीं करै छी, अहाँ जे सब ये करै छी। गरीब के सकरता होय है से चीज अहाँ लऽ लिअ। आ कुछो सुनू नहीं, ने, हमरा महींस खोल के दऽ दिअ, हम चलि जाब बेटी के विदाई ले कऽ मान, दिअ। सुनू। अहाँ सब हमरा बैठा के रखने छियै तऽ नहीं तऽ एते देर में हम कहाँ से अच्छा कहाँ एगो चलि बात गेल हमर रही। सुनि लिअ, दूध दूध जकाँ छै तऽ महींस तऽ बिसगल छै, महींस के दूध कहाँ भऽ रहल छै? बिस्कल नहीं है, अगर बिस्कल है तो ओकरा सुइया दिया के हम दूध उतारि लेबै। अखन नहीं होय है ना, क्या बेर खियलियै पाल लेकिन रखबे नहीं करे है गाम। अरे बौआ की करबै, बिस्खोले लऽ ले ने। हाँ जेना हाँ, हाँ, जेहने लऽ ले। हमरा तेहने हमरा दऽ दिअ, तेहने हम दऽ तऽ दिअ। अहाँ बात मानू, दूध के छै का बकरी जे लेबै तब अहाँ जे छै फेर ओकर जे छै से 6 महीना पर बच्चा अरे दै छै। क्यों ना चाहे ये दोनों बाप बेटा की जे संपत्ति हमरा हाथ लग जाए। सोमैद, एकटा घर के उजाड़ू आ अपन घर बसा। एगो एगो अहाँके सोमै छी, हम जे उड़िया काटि कऽ मरि जायब तऽ ई अहाँके नीक सोना सन के लागत। बेटी हम दऽ रहलियन ताहि लऽ कऽ सबूर नहि कहै है, आ भैंसी लए टिसना लगेने छी। आँय ई बुढ़ारी कथी पर कटतै आब? आ भैंसी में कते मेहनत है, घास लाबे के होय छै, कुट्टी काट के खियाबे के होय छै। दाइ रे दूध सब- पीबै ने ये कनिया, सब हमर बाबू ये कऽ दूध लेतै ने। पीबै ने बाबू तऽ तऽ बीमार बुझलियै रहै छै, हमरा केना होश करतै हेतै सब? तऽ रोज घास काटि लेबै, खेसारी उखाड़ि लेबै, आ जानै छियै हैं? आ मकई के मूड़ी काटि कऽ नेने बिना एबै की काम बेटा केले तऽ गलत छै? अहाँके गला में कफ है फसल, आ खेसारी उखाड़ि लै छी आ भैंसी चरा लै छी। तऽ आओर जे छै से एकदम कफ फँसतै आ एकदम अटकले आ रहतै एक सर का दूध पीबै तब देह में ताकत आ भऽ भैंसी के जेतै। दूध कमजोर आदमी के आ तऽ पचबो बकरी नहीं के तऽ करैया। दैये रहल दूध छै दूध। पियैया, दूध हमरा जे है पियला अथी मिलबे नहीं करै, ई दूध पीतनि का लेहमान मुंह देखिए ने हिनका जेना बुझाय सरला छाली नहीं तऽ सुनियौ, मुंह है। बाबू अहाँके बाबू नहि ना केला समझै बोलै छै छौ। लेकिन अहाँ तऽ समझदार छियै लेहमान, एहि बेर अहाँ बकरी लऽ कऽ जाउ, अपना बकरी हम दूध खा हरगिज कऽ नहीं, देखबै। हमरा महींस चाही तऽ चाही, नहीं तऽ बाबू चल घर चला। रुक ने, चला ना घर चला ना। सुन ने बुआ। की भेला? भऽ गेल। हाँ? भऽ गेल। कथी? हम्म? पैखाना। बाप रे, कथी भेलै नमहन? तोरा कहै चलियौ ने जे हमरा मोन खराब अछि। भऽ गेल। नाश्ता मांगे है बाबू अहाँके। ना यहाँ सब शांत रहू ना। तोरा कहने छलिया कि मतलब उधर घर में शौचालय नहीं है, बाड़ी में जाए पड़े है खेती पाते है, तो फिर यहाँ पर केकल कतर रहे तू कहली। सास ससुर के खुशबू जेते तो बाप रे महकते तो कोई की कहते बाप रे। अरे बाप रे। गे क्या न महा कहबै है गे, जेना बुझाय मूसा मरल होय। भऽ गेल। मरल छै। गे बुढ़िया बच गेला। एगो भिनसरे तू कहता ई बात जे मूसा मरल है घर में, बाप रे बदबू कह रहल है। कते बदबू आ जाओ कर- बा। बिदागरी भऽ जाइ छै ने तब बाबू हम मुस के एना कर देखै तू छियै गाछी कतऽ गाछी मरल रस्ते रस्ते निकला बुझल। हाँ। आ भऽ गेलै तू उधर पोखरि केना जाउ रे? कतौ धो ली हा जाना। रुक, गैं चाहता दे, गैं चाहता दे, पहिले समझी के कनी गैं खाना चाहता दऽ दै दे, छियनि कनि तऽ। पकड़ने रे। रुकू ना, यहाँ तक खाना खाना बाबूजी। करै छी कभी बिदागरी के समय। हाँ रुकू। समधी हम्म। ए कनी खाना नहीं खा नहीं ले। कनि तबियत खराब अछि, कनि जा दियौ ना। ए, भूखले केना नहीं जेथिन? नहीं नहीं, जा दियौ। बाबू के जाय दियो ना। जाय दियौ। अच्छा, बाप रे हे बाप। गंदगी छोला। यौ समझी ए भूखले यहाँ कतऽ चलल जाइ अरे छी? रे। चल चलू बिना रुकू ना। खेले यहाँ के नहीं अरे जाय नहीं देब। नहीं नहीं ए, चलू ना, चलू ना। एते काल मूस मारल महकै छलै। हाँ। आब जो खा लेब तऽ बुझियौ जे की ने महकतै। जाय दियौ हमरा। नहीं नहीं हम अरे, बिना खेने यहाँ के जा नहीं दियौ, जाय नहीं देब। जा दियौ, नहीं। चलू ना, चलू। अरे जा दियौ, नहीं। ओ चौक पर जाइ छियै पान खा हाँ, हाँ। खा के तुरते चलि आउ। अरे बाप रे बाप। जाउ। अरे बाप रे। पान तान गेलै हन खाय लए। मेहमान उठू, चलू घर में चलू, पहिले हम खाना खा घर लिअ। में कतौ नहीं जायब, दिमाग ने हमरा खाना शंका। खा लिअ ओहिके बाद बाबू हमर भागि गेलै ना, बाबू के भगा देलियै ना, हमहूँ एनाहिते भागि जेबै नहीं एना रहब। नहि मेहमान करियौ, हे पान बात के बुझियौ। पान खाय लए गेलखिन हन आ चौक उठू पर। ना, गरीब के दुख यहाँ नहीं बुझबै तऽ के बुझतै? एक एगो यहाँ हमर सहारा छी, बुझली? पाहुन बेटी वाला के देह में की बीते छै से तऽ अहाँके जे छै से बुझबै बेटी वाला के मजबूरी। मान जाओ जे है से, ओ तऽ दूधे दै है, ओहो दूधे दै है। आम बकरी खुटस ने छै? पछुत में खुट्टा गाड़ि देलियै हन। ठीक है, जल्दी बिदागरी के तैयारी करना। हाँ। आ हम बकरी खोल के नेने अबै छी। ठीक। ठीक छै नीला। बाबूजी, अहाँ सब कहै छियै तऽ हम मानि गेली बुझली। जी जी। बकरी बियाल है ना? हाँ हाँ। बियाल है कि दूध दऽ रहल है हन ओ? हाँ तऽ दुनू ठीक टाका है, दै मानि छै। गेली। अहाँ सब कहलियै तऽ, नहि तऽ हम माने वाला तऽ छेबे नहि छली। ठीक है, जल्दी तैयारी कर बिदागरी के। आएंगे। गे दाइ गे। ये माएंगे। नीक से रहिए। हाँ, ठीक हो गई माय, बहुत ठीक से रहिए। बड़ दुलार छै के नीक से रखबै, कुछो नहि कहबै। कनी जे छै ने से सुबह के उठा देबै, एकरा नींद नहि खुलैत रहै छै। दाइ गे, चलू। दाइ गे दाइ। बड़वा के धोती सोरै छै कि माय। पाहुने खुलि गेल गे दाइ। फेर आबैत रहम पाहुन। बाबू के आबे दियो ना, बकरी लऽ के एतै तब ना जेबै। गे दाइ, गे दाइ, के केना तोरा बिना रहबौ गे? कैला सब भी दिन कोने के फोन छी। करो माई गे। आ नमः। हाँ बाबूजी। या बकरी है, देखियौ, एकटा अहाँके फायदा भेल जे दूधगर भैंसी, मतलब दूधगर बकरी हाथ लागल, बुझली? आ साथ में दूगो बच्चा है। ए, ए, इधर आ। देखै छी कहलहुँ ने 2 लीटर का दूगो दूध छै। बच्चा, एगो भेलै धर्मेंद्र, एगो भेलै जितेंद्र, बुझलियै? ई दुनू आ एक के साथ दूटा फ्री भेटल, बुझलहुँ? बाबू यो। आय। बकरी के दाढ़ी है। अरे दाढ़ी है तऽ की करबै? एकरा हजमा चौराहा पर जे है नीक जकाँ जे है नीक सैलून में एकरा दाढ़ी कटा देबै, बुझली? ओहिना जे है आब धरफड़ में कुछ करा नहीं पेलियै, बुझलियै कि नहीं? नहीं तऽ बहुत दिन से ई बेचारी रहे प्लान बनेने जे हम जे है जाकर ब्यूटी पार्लर में भों बनै छी, बुझली? जे जे जरूरत पड़तै धर्मेंद्रा जितेंद्रा के, अहाँ ओकरा पूरा कऽ देबै, बुझली? देखै छियै नंगटे है, पैंट खरीद देबै। चलू ठीक है, जल्दी माय बिदागरी करू, लेट भऽ जेतै। आएंगे। आना। बाबू। बेटी हमर लोटा में पानी बढ़ा के दै छै। बुझली? आब के देतै हमरा तकर चिंता भऽ रहल है। फोन आर करैत रह। ठीक है, हम करते रहब, चल। चलू जल्दी, टाइम भागल जाइ है। बाबू तू चल ना हो बाबू हो। जे हम केना जेबो से कह देलियै हन तऽ से घर तू नहि जेबही कि हम जेबै? आँय? गे माय तू चल चल ना जो। बाबू नहीं जत त गे। केना जेबो गे? पाउन साथे तू नहि जेबही गे, हम केना जाउ जेबै? ने, ने भाग लेट नहीं हो जाइ जाय। छै हमरा अकेले धर्मेंद्र जाइ जितेंद्र पड़ैया। कतऽ चलि गेलै? नहीं है दुनू साथ में। आबि जेतै नहि, आब बढ़ियौ जाउ ने। ले मान, उ नहि जेतै। एक बेर अर्र कऽ दी दौ कऽ चलि जाय। जो आइ गे। निकला ले जे है रही है। बेटी तऽ बिदागरी भऽ गेलै, बुझली? आब नीक जकाँ अपन ससुरारि में रहौ। हाँ, आशीर्वाद हिल दियौ। मिल कऽ सए संगे रहौ, बुझली? अपना सबके माथा पर के बोझ खत्म भेल। आ धर्मेंद्र आ जितेंद्र नहि गेलै, चलू ओकरा दिए खाय लए। ओ कहै छै चलि जेतै ना। कहै छै नहि जेबै। 10 दिन के बाद ठकुआ पका देबै तऽ ओ सनेस लऽ कऽ जेतै। हाँ। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।